मुआ मजरी गेलै महुआ गुजरी गेलै अमुआ मजरी गेलै महुआ गुजरी गेलै नहीं अइलै हमारा बला मारा सिया सखिया नहीं अइलै हमारा बला मारा सिया तन ताकू नहीं ये कनिया ई भिखमंगा के बेटी भरि दिना पलंग तोड़नी पलंग तोड़ैत रहै छै एकटा घर के काम काज नहि करैत रहै केकरा छै कहै छै भीख मंगा के बेटी अहाँके कहै छी कि पड़ोसिन पुतोह के कहबै भीख मंगा के बेटी हमर बाप के घर जाके देखे छै केहन छै सब देखने छी हैं नहि उपाय या तब ने जे गाल फूटैया हाँ, नहि जेकरा उपाय लगै छै तब गाल जे फूटै रहै छै छै तकर। तेना जे छै से बोलि तब रहल जाके अंगना बाहरबै तऽ हमर बात सुनू पहिले की आबो घर दुआर पर ध्यान देबै कि नहि देबै सब नहि यहाँ अंगना बाहरत रहबै कनिया हाँ? समय बैठल अयतै अंगना। जहिया समय देतै तहिया घर दुआर बनबे कहिया करतै एतै समय? अखन ई घर में रहै छियै कि कोनो वन में रहै छियै अहाँ हमरा नहि पसंद छै घर ओते कमे कमे जे दैया हमर घरवला पैसा की करै छियै बुझियौ बुझियौ अहाँके घरवला कमा कऽ दैया ने कि हमर बेटा कमा कऽ दै छै तऽ फेर आओर काम काज छै कि नहि एगो एके गो काज राज कोनो छै काम कर्जा करे काम नहि छै पहिले घर बनाबू घर पहिले ईटा तीटा खसबू से हम कहि देलू हमर बाप के एहन घर नहि छलै देखने छलियै जाकऽ कहियो माटि मे टांगो नहि रोपै छलियै हम तऽ एक काम करू ने बापके कहियौ ने तत्काल घर बना देत आ जहिया फेर हमरा बेटाके पैसा इकट्ठा हेतै तऽ बापोके अहाँके तब मदद हमर कऽ देत बाप आबि कऽ अहाँ घर बना देत आ सुख करबै अहाँ गे भीख मंगा के बेटी तऽ लम्बा लम्बा जे बड़का बड़का गाल फूटै छौ तऽ कहीं ने बापके बना देतौ तऽ बड़का बापके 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 हमरा कोठा छै बापके हमरा सोफा छै बाप के काम बेसी नहीं तो हमरा यह से झोपड़ी करू, तोरा हमरा जिंदगी में पैसा काम कम अइतौ कम पठा पठबो जइया कमा कमा कऽ ईटा खसबू बॉल खसबू गिट्टी खसबू आ घर बनाबू नहि तऽ नहि अहाँके तऽ हमरा लागू पैसा हम अपने करबै हमरा तऽ नहि हैत एहिमे रहल अखनी बरसा अखनी तू महीना दादी पानि नहि चुबै छी नानी नहि छी जे हम बेटा के तोरा जे छै हाथ काबू तोरा हाथ के थमा दियो अखन तऽ जे छै से सात गो घर हम चलबै वाला छी आ हाँ। तोरा हम अपना बेटा कमाई तोरा हम धरा दियो खे हाँ, बरखा में पानि चुबैत रहै छै थारी में आ भात जे खाइत रहै छै तऽ बड़ी नीक लागैत रहैया ने कुछ नहि होइ छै आब एकरा जे छै ने से बहुत हेतै तऽ एकरा हटा कऽ आ फेर से पन्नी बदलि देबै नहि बदलै काम से पन्नी आब घर बनेबै यऽ ईटा घर बनेबै मकान बनेबै आब घर नहि बनतै अखन पैसा कतऽ से देबै एक दूगो खर्चा होइ छै कम से कम नहि हो तऽ 10 लाख रुपया लगतै 10 लाख कतऽ से आनतौ तोहर बाप देतौ अते ना से कमा कमा पठबै तऽ की करै छियै पैसा के कथी में लगै छै खेती बाड़ी में लगै छै केकरो केकरो जे छै से देने रहियै ताहि में लागै छै हाँ। घरे में खोराकी में के नहि लागि रहल छै आँय ओनाही भऽ जाइ छै कते एक एक लाख रुपया महीना खाइ छै तकर बाद जे छै से फेर हमर सास मरलै ताहिमे श्राद्ध मे लगलै ससुर मरलै ताहिमे लगलै ननैद के बियाह केलियै ताहिमे लगलै तऽ पैसा धयल रहै छै घरमे तकर मतलब नहि यहाँ ला पैसा अखन एकोटा नहि छै कोइ टाका नहि छै तऽ करू ई अहीं घर मौगी दुआर के काम करू अखने हम पैसा देबै सबटा बैंक बैलेंस करै जाइ छै जहिया 15 लाख रुपया भऽ जेतै तहिया छै घर बनै या चाहे जे बनै अखन हमरा अपना हाथ आ पहिले तऽ सुनू मजबूत कऽ कहै लै छी छी एकटा बात हँ की घर दुआर नहि बनेबै तब हम बैठले रहबै हम एकटा राजकाज नहि करब अहाँ की समझै छियै जे माटि कोरि कोरि कऽ आना ये। अंगना घरमे लेबा दिअ घर ढौरा सबटा काम कर अंगना घर के हमरा नहि छै माटि बोल वाला काम करब घे भीख मंगा के बेटी एक काम कर ने नहीं तोरा एतऽ होइ छौ ने करल तऽ बाप के छौ ने कोठा सोफा चल जो बाप लगन किछु दिन आ ओतऽ आराम से रहिहे पलंग तोड़नी भेल रहिहे झूलैत रहिहे आ ओतऽ रहिहे आ बाप जहिया लग ई घर बनि जेतै ने कोठा के तहिया अइहे बाप गाँव से तऽ बियाह कए के बैठल कहलकै कि जे बापे नैहरे जाके ओगरबै हम आहा हम एहिठाम देखो असगर रहब। तऽ तोरा नहि एहिमे नीक लगै छौ माटि वाला घर में तऽ बाप वाला कोठा वाला घर में जो जहिया घर बनि जेतौ तहिया तू अइहे हम पलंग पर से नीचा नहि झरबै पका के खिबू अहाँ हम बैठले रहबै सुतले रहबै लिअ नहि करबै अच्छा ये बकरी सब सबटा खेत में है गहूम खा जेतै एना सुनू बकरी हे एना सुनू कथी भेल अहाँके अहाँ कैला अभी देखियौ तऽ कथी के समय छै आ कखन टोकि देलियै अहाँ से कहू तऽ पहिले टोकने तऽ हमरा खराब भए गेलै ने अहाँके टोकलू तऽ खराब भए गेलै खराब नहि भऽ गेलै एखन कतऽ सबटा बकरी वाली गहूम चरि लेतै बकरी अहाँके गहूम चरा कि कुछ हाँ। चरा सुनियो हमर गप सुनियो हँ कथी सुनियै अहाँके गप अहाँ जे पैसा लेलियै हँ हँ पैसा कहिया देबै एगो चीज कहू रोज रोज अहाँ कहबै पैसा दिअ पैसा दिअ तऽ पैसा लऽ कऽ दऽ देब हम से पहिले कहू ने अहाँ काल्हि अखन घरे अरे, गेल रहियै एहन- तऽ अहाँके हम महीना दिन के डेट लेली जे महीना दिन में पैसा महीना देब लऽ कऽ। दिना से हमरा नहीं छै जरूरी हमरा पैसा एने दे दिया अच्छा आ नहीं तऽ अहाँ हमे सुनू 10 ने। आदमी के बैठब तऽ अहाँ नहीं कहबै जे ई बदनाम छै तऽ दस सुन ने 10 आदमी के बैठेबै तऽ 10 आदमी की करतै हमर भाव उखाड़ के लऽ कऽ चलि जेतै ओहिसँ मतलब नहि ने छै अहाँ से पहिले एना कहू ने। सुनू हाँ, अहाँके हमर जब केम्हर सुनू, ओहि से कहू दिना ने पहिले। लेबाक रहै तऽ की हाँ। कहि रहियै पैसा दिया बौआ हमरा हे देखियौ स्कूल के फीस जमा हेतै स्कूल के फीस के अहाँ के भए गेल काम तऽ आइ हमर फीस बाकी रहि गेलै। एगो हमर चीज- बाकी एगो कहिया चीज हेतै? ओकरा एहिमे घुरा हमरा मुँहमे भोकायत। मुँहमे जलिये भोकेला रौ ना नहि बेरही एलियै। गाड़ै लए। बुझलियै ना? हाँ। एगो चीज कहू, ई जे अहाँ कहै छियै स्कूल के फीस देलियै, अहाँ नहि लेलियै हमरा सँ 7 दिन बड़ नीक आ हम लेलियै अभी तऽ बड खराब। लेलू, बात मानलू, लेलू, मगर हाँ। फेर तऽ अहाँके दए देलू ने। दए देलू तऽ हमहूँ दऽ देब ने, कहि रहल छी ने एक महीना आया मे दऽ या देब। काल्हि आया या काल्हि घुरेबै तऽ हमरा वएह टा काम छै, आइ वसूली काल्हि करैत नहि रहबै हम भरि दिना। घुरेलियै, डेट हम और फेर काम राज छै केलियै। हमरा कि नहि छै? हाँ, और काम और छै काम कि राज छै कि अहाँके तऽ पाछाँ जाउ हम ने बुलियै? करू ने, हम कहै छी पीछे पीछे घुमै लए अहाँके। अहाँके पाछाँ मे बुलैत रहियै? अहाँ कहला से जे हम पीछा पीछा कहै छी, हम नहि कहै छी अहाँके पीछा, अहाँ अपने आबै छी तऽ कखनो हमरा पैसा दए देलियै तऽ हम अहाँके पाछाँ मे जा भेल बुली बिलाइ ने। जकाँ रास्ता काटैत रहै छियै हरदम। अहाँ काटैत रहै छियै हरदम, काटैत रहै जब छियै। देखलहुँ ओतऽ आबै छै देबै तऽ चलि गेल। आइ ओतऽ से हम देखलियै आबि रहलै तऽ ओहि ओहि रास्ता से अहाँ घुरलियै ई कहला, रास्ता। हम नहि रास्ता कटै छी, हम चोर नहि छी जे चोर लोकके नहि रास्ता छियै, लए काटै लेलियै, छी। एखन मे तेल लए कऽ सुति चोर तऽ रहलियै। अहाँ छी। हमे चोर छी? हाँ, उल्टे हम चोर दए छी। के उल्टे चोर भए गेलियै हमे। अपना बेर मे जे दिना पाँच नहि दिन साल पर हे बौआ गेलखिन, स्कूल के फीस जमा छै, हाँ। हे बौआ दिया, हे हना भए जेतै, ओना भए जेतै, टाल बहाना कए के लए लेलियै अपना पैसा। बेर मे जे दिन आ पाँच ओहि साल दिन पर ओहि दिन से गेलियै, अहाँ तखन रास्ता बड़ नीक। काटने घुरै आ छियै। अखन कहै छियै रास्ता काटने फिरै छियै, नहि लाज शरम के पते अगर नहि है, लाज शरम लाज है शरम तऽ कहाँ पैसा है? हमर दए देबै, अपने से नहि तऽ जान के दोस गोरे के तोड़ बैठा देब, सामने उंगली ई काटि बात कहि लेब, देलहुँ से यऽ। कहि दै छी, ई नहि हमरा कहबै जे खराब भए गेलै यऽ। सुनू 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 धबल। की भेलन, कैला बिलाइ नहि रास्ता काटै छथिन? अखन हम केन जरूरी काम से जाइ छियै ने, अयबै ने तब बात करबै। अरे हम कोनो हिनकर अपकार कहियो केलियनि हेँ? एना एना जे छै से हिनका पुतोहुके चाची तऽ मिलबे केलखिन हन, अखन भरट्ठा पर आबै छलियै तऽ। हमरा चाची वाला खिस्सा नहि कहै छियनि। ओ पुतोहुके जे छै माय हमरा फोन केलक हेँ आ फोन पर कहलक जे अहाँ जे विवाह दान जे करेलियै, कहलियै जे लड़का तऽ है बहुत नीक छै, कमौआ छै, घर दुआरि बनिए जेतै, जे हमरा बेटीके जे छै से एना जे छै घर हरदम चुबैत रहैए, हर साल बनबै छियै, हर साल गिर जाइ छै। अहूँ सब तऽ कहने रही जे घर दुआरि तऽ भइए जेतै, कोनो पाइ नहि अहाँके से बात तऽ नहि छै। आँय, बेटो कमाइए बढ़िआँ। अरे एगो साउस पुतोह, अहाँ कतेक खर्चा होइत हैत, अहाँ घर किया नहि बनबै छी? सुनू सुनू, बात पहिने सुनि लिअ। कोनो भी कनिआँके जे छै ने से कनि शौक होइ छै, जवानिएमे सुख भोग होइ छै, जवानिएमे सब किछु होइ छै। बूढ़ भेलाके बाद तऽ लोक ऊपर ध्यान दै छै जे विधाता कहिया उठा कऽ लए जेता। तऽ सएह हम कहऽ एलहुँ हँ जे बस हमरा बार बार ई एते कहानी जे छै से हमरा माथामे नहि घुसल, माथा हमर फाटि जायत। कहलियनि ज्यादा हेमदर्दी देखा रहल छथिन तऽ एक काम करथिन ने, दू चारि टेला टेलर ईटा गिरा देथिन ने हमरा ओहिठमा। अरे दू बस चारि बनि जेतै। टेलर ईटा नहि, शुरुआत भऽ जेतै घर के। अरे पाँचो टेलर ईटा देले व्यवस्था बनेथिन तहन ने जे कते दिनमे व्यवस्था पाइ नहि। देथिन, की देथिन, केना पैसा देथिन। हम देबै। आँय? दैया के दैया, यानी कि हम हिनका कहै छियनि ईटा गिरा देलक तऽ हम पैसा देबनि, माने पैसा दऽ कऽ तकर बाद कहै छै एक बोला या 13 आइ। अरे बाप रे बाप। किया ई बड़ा बियाह करेलखिन हन, ज्यादा हिनका माया लागि रहल छै, दर्द भऽ रहल छै, कपार दुखै छै बात सुनि कऽ, तऽ ईटा गिरवा देथिन। नहि नहि, हम जे बियाह करेलियै ने तऽ हम अपने जमीन हिनका जे छै से हम रजिस्ट्रियो कए दितियै, हम अरे अपने बाप, घर दए केहन दितियै। केहन तऽ देखै छियै ना, ना, रजिस्ट्री के घर दुआर सबटा जे छै से हँ, नीलाम कर दै तऽ ई छै। जे- लेकिन खबरदार हमरा घर के मेटर लऽ कऽ नहि आथिन, घर बने या नहि बने, हम जेना हम तेना हम पुतोह के झोपड़ी में रखिए, चाहे सिरकी तानि कऽ रखिए, चाहे पन्नी तानि कऽ रहिए, लेकिन हमरा घर के मेटर नहि। अरे तऽ ओहि दिन जे अनाज रहै लल्लो चप्पो पलहा के जे कहलखिन तऽ ओहि दिन तऽ कहितथिन ने, खबरदार ई हमरा जे छै बेटाके विवाह नहि कराबू तऽ नहि बड़ अथी छै। हैं? देहरी के जे माटि विवाह नहि रहऽ करबै छै देलखिन। ओकरा तऽ कनि पड़ैए पड़ै कोनो छै। सड़ल हँ? मछली रहै जे सड़ि रहल रहै, कोनो बेटी रहै जे उड़हरि रहल रहै। अरे नहि आ रहल हमर रहै। बेटा रहै, तऽ आइ ने काल्हि बियाह हेबे करिते गाँव रहै। समाजमे जे विवाह करबाबै छै तऽ ओकरो किछु जे गछै छै या कोनो बात कहै छै ओकरा लोक पूरा करै छै। हम कहै छियनि जे हम जेबै कथी गछै छै? देखथिन तऽ लोचना के बेटा के बियाह भेलै हन, पूरा गाड़ी में लादि कऽ एलै हन। ओकरा कोन घर दुआर छै आ कोन पढ़ल लिखल छै? हमर बेटा तऽ केन पढ़लो लिखलो छै, कोनो कंपनी में से एहन हिनका काम की करै नहि छै। देलकनि? घर छै ने ने राखै लए, कहै छथिन गाड़ी में लादि छै ने कऽ। घर ले। कहै छै कि जब होइ छै ने तऽ अपने घर दुआर सबटा खोजि लै छै। अपने खोज आब ई की भात अपने रहै छै खोजथिन? ने, भात रहै छै तऽ 75 गो अरे भात अखनो घर बनाबथुन ने, जे बचल छनि से तुरते लए के देतै। लेकिन झोपड़ी में लए के देतै जे सड़तै, ओहिमे जंग पकड़तै। अच्छा सड़तै जे खबरदार हमरा घर के मेटर लेथिन, जे टटीबा सब बात करतै तोरा जी पर काटि लेबै। कोनो जे छै से दोछिया मौगी सब करतै सब। मुंह के समेट के राखू। बेचारी कते दुख काटतै। आइ जाइ छियै भौजीके नीकसँ समझेबै। गै माय, भौजी यै, नेपाल वाली भौजी, लागै छै घरमे नहि छै की? आँय? आइ छियै? गै हँ, माय। घरेमे छलियै। कथी भेलै? घरेमे घुसल रहै छियै, एना घुसलमे कतऽ भए जेबै जायत? तऽ? कतऽ जेबै एना? कोना सुनू, कोना एलियै यऽ? अहें लए एलहुँ यऽ। ई बतबू तऽ, सब खोपड़ी सब मकान पिटबा लेलकै आ अहाँ कते दिन ई खोपड़ीमे रहब? हमर भागेमे इएह लिखल छै, करबै की? बाप रे बाप, अहाँके बियाहमे हमहूँ गेल रहियै नेपाल, बुझलियै? अहाँके घर दुआर देख कऽ तऽ हमरा हाँ, से तऽ बड़ा देखने खुश भेलै। छलियै ये। केना करि कऽ घरमे रहै छियै? की करबै, एकटा छै धोसिया, ई साउस जे हमर छै काल जे भए गेल छै, मरबो ने करै छै। मरे तब ने हम मकान बनाबियै। सुनू ने, सबके कहने घुरैया टोलामे जाकऽ। हमर माइयो आर लग बजल रहै, हैं बीमा करेने छियै तऽ एते पैसा ओतऽ राखै छियै, मरब तऽ के देखत? बेटे पुतोहु देखत? कोइ नहि देखत। उएह से कहैत रहै। हँ, सभटा पैसाके तैयार तैयार कऽ रखैया आ अहाँ तऽ ऊपरे ऊपरे रहै छी। काल्हि खुना झगड़ा भेलै ये तऽ की कहलकै धोछिया ई बुढ़िया जे हमरा लए एको टका नहि छै, जमे हम ऋण कर्जा तीरै छियै। देखियौ, पता है और की कहै रहै? ओतऽ हम बकरी चरबै रहियै ने फुलबाड़ीमे, तऽ बैठ कऽ बुढ़िया कहै रहै, ओ निश्चरपुर वाली नहि यऽ ओहि टोलके, ओकरा लग बैठ कऽ कहै रहै, हाँ केकर बेटा पुतोहु होइ छै? हमर पुतोहु तऽ नटीन छै, धोछियाही, बाप ओकर भिखमंगा रहै, माय ओकर राड़ी रहै, तऽ पता कथी खराब खराब गारि दै से रहै। बात कहैत रहै हमरा? से सब कहैत रहै? से सब कहै रहै। एतने नहि गै माय, गै माय, कहै छै कि एकोटा टाकाके तर ऊपर नहि हेल देबै, ओकरा देबै घर बना कऽ। ए घर तऽ ओ सपना ओकरा हम देखा देबै, सपना घर लऽ, बुझलियै? ओ घर नहि करबै बना की कऽ हम? हमर तऽ घरे वाला ने हमर बात मानै छै, नहि तऽ एकरा तऽ हम कखनी कहिया कऽ तऽ लाइन पर आनने रहती। लाइन पर अहाँके तऽ लुइरे नहि यऽ। जे जे बुढ़िया नचबैत रहै छै तना तना नाचैत रहै छियै। आइ काल्हिके पुतोहुके देखै छियै, बुढ़ियाके ठोट पकड़ि कऽ चढ़ि जाइ छै ठोट पर कऽ, करबै बुझलियै? कथी? घर वाला छै हमर, रहती हमरा कम तऽ कहिया कऽ तऽ बीख दए कऽ मारि देने रहती। एना नहि चलत। जब तक अहाँ नहि ओ छै दू गुना तऽ अहाँ चारि गुना नहि बनबै ता घर नहि चलत। ई खोपड़िएमे रहब, बुझलियै? बुढ़िया कुछो नहि सुनत अहाँके, पलहा पलहा फुसला फुसला तेल लगा लगा कऽ राखत, लेकिन कहियो घर नहि देखायत सपनामे आँखि, बुझलियै? सहिए कहलियै दैया, ई बात तऽ सहिए केलियै, लेकिन आब कुछो करऽ पड़तै हमरा। कुछो नहि करबै तऽ अहिना रहू खोपड़ी झोपड़ीमे। हमरा की छै? हम तऽ आइ बियाह करि कऽ काल्हि दोसर जगह चलि जेबै। आइ नीक बात कहै लए अयलहुँ तऽ अहाँ दिमागमे कनि बैठा लिअ, बुझलियै? आ लेकिन ओकर मुँह जे छै फट मुँह फट, कनि मुँहो फट पर ताला हमरा लगाबू। बारे में से सब कहैत रहे? आइ तऽ हम इहे अहाँके झगड़ा पूरा करबै ने। खानदान के उकेर देल, माय बहिन भौजाइ पूरा अहाँके जते नैहराके यऽ ने बाप दादा सबके की ने की कर देलक, की कहब। हम जाइ छी भौजी। आँय, हमरा अच्छा, बारेमे हेतै, जाउ। नहि कहब, अच्छा, जाउ, बुझलियै? जाउ, जाउ। हँ तऽ भए गेलै हन कनि। ए, सुनऽ। की काका? हँ, अरे नीके रहौ। की कहब, कतऽ माथा जाइ खराब यऽ। छथि? एक तऽ भरि गाँवमे विवाह करबा दियौ है ने, लोक विवाह करबै छै शोभा सुन्दर दुआरे, कने गाँवोमे जे छै शोभा सुन्दर नीक लगै छै। एहिसँ पुण्य काज के करतै? ई से ललमुनियाके पहिले विवाह करेलियै, ओहि समयमे ई गछने रहै, व्यवस्था भेल रहै। ललमुनियाके लड़का तऽ बियाह कमौआ छै। करबेलखिन? ललमुनियाके बेटाके विवाह हम करबेलियै। अच्छा। आ से ओतेक पैघ घरमे कराय, एहन सुन्दर पुतोहु छै। आँय? हँ। आ जवानिएमे ककरो जे छै सुख भोगके समय होइ छै, वृद्ध भऽ जाइ छै ने तऽ कहै छै जे कहिया भगवान उठा कऽ लए जेतै। हँ, ई बात ई तऽ सब सही बात कहै कहलियै। छथिन। आँय, बेटा जे छै से 10,000के रुपैआ जे छै से भेजै छै, अपन अकाउंट नहि रखने छै, बुढ़िएमे भेजै, तहिया तहियाके रखै छै। एकटा ई पुतोहु आ ई बुढ़िया यऽ, कहैके मतलब साउस पुतोहु यऽ। आ तखन ई की खाइ छै? कोन हाथी घोड़ा खाइ छै जकरा बचत नहि होइ छै? एहि 2-4 साल भए गेलै आ सब साल की करै छै तऽ ओकरा साटि दै छै एनाके चिप्पी, आ ओ चिबिते रहै छै, ओ एना रहै छै। नव कबेर कनिया कोना ओहिमे रहतै? ओकरो तऽ एगो सुनो तऽ शौक छै ने एगो। बुझलियै हम। सुनत ने, शौक छै जे मने हम कोठावला घरमे रही, वएह ने। लेकिन देखथुन, ई ललमुनिया जे छै से की कहै छै, सब दिनसँ पैसाके कंजूस छै, से तऽ पता छनि हिनका। हँ, से पहिले कहू। से तऽ छै। तऽ कनिया भेलै आइ काल्हिके लोक, बुझलखिन? ओ भऽ गेलै जमानाके लोक, तऽ ओ चाहै छै जे हम पाइके सुदि पर सुदि लगा कऽ राखी आ ओ बढ़त हमर, आ घर जे बना लेब तऽ घर तऽ नहि बढ़तै, से पहिले कहू। तऽ ई नहि बुझै छै जे भूखल की दुखल आदमी जे रहै छै तऽ लोक घरे आबै छै। एक साँझ भूखल सुनू हेतन फेर रहल बात। काका, सुनत ने, एक साँझ भूखल हेतन रहल, बुझलखिन? लेकिन ई हेतन जे की कहै छै, पानि हेतै, बुन्नी हेतै, ठंडा टाइम रहतै तऽ बिना घरके बाहरमे रहथिन, से तऽ नहि तऽ हेतै। वएह ने ई बात आँय? हमरे बात तऽ इहो बजै तऽ छथिन। सुनत ने, तऽ कनिया से सोचै छै, बुझलखिन? तऽ ललमुनिया के कहै छथिन कियाक न? कहै छियनि। आँय? कहलियै हँ, बात बात बुझै लए तैयारे नहि, बेजतियो करै लए तैयार भऽ जाइ। हम कहै छियनि पैसा ई गाड़ि कऽ रखथिन कि ई सब दिन एलखिन अजर अमर जीबै लेल? एहनो आँय? कतौ भेलै तऽ हन? पैसाके लोक आँय? रखितो छै, ओहिमे से कनि उपभोगो केलक, कनि शौखो होइ छै। आइ सामनेमे मकान बनै छै, ओ नव कनिया केहन लगैत हेतै? ओकर ओहन कोठा सोफाके वाली छै ओ, ओहि घरसँ देखै है एलै। बेचारी तऽ ओकरा शौख लागै छै जे तऽ? हमहूँ घर बनाबी। बुझलखिन तऽ ठीक छै कहलखिन कि नहि अरे एक दिन हम आरो कहने रहियै हे हम तऽ बुझलखिन? मजदूर सबके देखै छियै जे देखथुन हाँ। गाँव मे जे केहन केहन कोठा बना लेलकै अरे हन। सबके सरकारी घर में छै ई मजदूर कथी कहै छथिन आब लोग पेट में खाइ नहि छै लेकिन लोग घर बना लै छै एहि चलते जेकि पानि औतै बुन्नी एतै तऽ गिर जाइ छै दुनिया जहान भऽ जाइ छै तऽ देखै छथिन कि नहि नहि तऽ इहो सब आ कनि एक बेर जे बुझाबथिन। साइड कऽ लोक कऽ लै छै काज तऽ लोक नीक रहै छै पाँच गो काका कनि जनानी जाइ एकरा छी बुझाबथिन बुझलखिन जे- हँ हम कहबै सुनथु ने लेकिन ई पहिले जाकऽ एक दिन कहथुन आ हँ, नहि हँ। होइ छनि तऽ चारिटा लोकके बैठा लू किया तऽ कनिया तऽ नहि बना नहि नहि हम देलकै से असगर नहि नाटक कहबै करै हम छै चारि गो तऽ। लोके से संगे कहत कहबै पहिले हँ मोटरी कहथुन बनि के तऽ नहि जा- जेतै चाची एना सुनू एना सुनू एना कथी सुनू कहै छी लेट होइया हमरा एना सुनू की कहलू जे ओ अहाँके अखन जाइ छियै देखै छियै ने कहलियै लार बान्हि लेबै आ हमर आइ काल्हि घर तऽ चाल छै सबके ने चाची पन्नी फाटि गेलै हन छप्पर पर ओ कहलियै इएह झट्टा लऽ कऽ पूरा ओए छड़वा पाली दै छी। सुनू अहाँके जे पुतहु छै ने आ ओ हमरा कनियाके कहलकै कि जे देखियौ बुढ़िया पैसा सैटा रखने रहै छै आ घर दुआरि नहि बनबै छै अहाँ आरके तऽ भगवान देने यऽ तऽ घर दुआरि किया ने बनबै छियै बौओ अहाँके कमबैए कोनो नहि कमबैए आ घर दुआरि एक रत्ती नीक निकुत बना लेबै तऽ बढ़िआँ ने रहतै आ मानि लिअ पुतहुओ अहाँके कतेक स्वाभाविक घरके आयल छै बस यानी कि अहाँके अंगना तक चलि गेलै मौगी भैडाही जे छै से खिस्सा लऽ कऽ आँय ए, नीक बात तऽ केओ ने कहत ई पहिले कहू बौआ ज्यादा हेमदर्दी देखा रहल छियै तऽ एक काम करू ने की अहाँ तऽ जे छै से अथी घर दुआर तऽ जोड़बे करै छियै तऽ एक काम करू नहि हेतै तऽ अहाँ मजदूरी नहि लेब हमर घर जे छै से दौड़ दियौ हम ईटाके ए यौ व्यवस्था करै छी। अहाँके पैसा कौड़ीके कोनो कमी भगवान देने यऽ कोनो पैसा पैसा के कौड़ीके। राखने जाइ छियै राखने जाइ छियै आ लहना ब्याज तगादा एने ओने लगबै छियै लोक सबके सूद ब्याज पर हम लगबै छी तऽ अपना सए बेटाके कमाइ कोनो टटीबाके कमाइ करै छै कि कोनो मुड़ी मछराके जे हमरा कहत आ देखियौ आ गैर कथी लए दै छियै घर दुआर आइ काल्हि सब कोइ घर दुआर जे छै से बनबै छै अरे जा अहाँके के अहाँ कहलक? के सुनू कहलक? अरे हमर कनिया ला बाजल अहाँके पुतहु आ बात बुझियौ आइ काल्हि सब लबरी कनिया अहाँके कनिया ए, सुनू आँय, सब उहे लबरी लबरी से चुगलै अहाँ तऽ झर झर करै छियै अहिना झरझरी मे अहाँ घर नहि बनबै छियै जेना साउस में नहि रहै छै अंगना में तऽ बेटी पुतोह लगे नहि जेबाक चाही आइ काल्हि के बेटी पुतहु ककरो जे छै ने ओ नीक घर बर चाहै छै अहाँके नहि रहितियै तऽ हे नहि छै चुप रहू जब पैसा अहाँ के ओहन- देखलियै हमरा छै ए बौआ तऽ कमैते रहैया कमाइ छै तऽ अपना हमरा घर में कुछो रहै लेकिन केकरो हम जे केकरा दालि में कते नमक पड़ै छै हम जाइ छियै कोनो अरे सब जनमलबा डाही से एना हमरा सुनू पुतोह ने के चढ़ा बढ़ा अरे के घर घर बर्बाद घर कऽ दुआरि एक रति नीक निकुत बना लिअ लेटरिन रूम बाथरूम खबरदार। सब बना लिअ लैट्रिन रूम बनाइए या घर पढ़ल लिखल आयल यऽ ने घर में यौ अच्छा आँय? यानी पढ़ल लिखल छै तऽ ओकरा अथी छै एक काम करू ने अहाँके घर तऽ यऽ जे छै से बहुत बढ़िआँ जे सिकमी यऽ तऽ नीक यऽ तऽ एक काम करी किछु दिन ला हमरा पुतोहके अहाँ अपने घर लऽ जाउ अहाँके नहि रहतियै पैसा कौड़ी तऽ ने आ जब बच्चा यऽ अपना खासू आथिन। बाप रे तऽ नीक कोनो गप काम नहि नीक भेटै छै। लागैया आ दौड़ दौड़ के हमरे घर में खिस्सा छै खबरदार हमरा घर के बाप रे जाओ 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 कतौ नहि देखने छलियै सुनू बाप रे बाप रे चाची कतऽ भन बनायल भन बनायल जाइ छियै अरे कतऽ भन भनायल भन भनायल जेबै से पहिले कहू ई कदीमा नहि छै गाय मे कदीमा मुँह फट हाँ। बड़ छै लेकिन मुँह फट छै की कहू बौआ बुझलियै ने हे पाइ लेने छियै दुनियामे ककरासँ के नहि लै छै पैसा ककर बेगरता नहि ककरा लागै छै से हाँ कहू हाँ पहिले हाँ तऽ की भेलै आ से जे पैसा लेलियै से जे देखलक है से तऽ दिन राति चैन नहि रहऽ देने यऽ पेटके दाना नहि पचऽ दै है ओ हमरा है तऽ और बुझलियै ने? दुनिया मे नहि भेटल ओकरे से मिलल कर्जा लै खातिर अरे की कहू गाँव समाजमे लोक कनि हड़बड़मे रही बुझलियै ने इमरजेंसी रहए उएह मिललै आ हम जे लेने रहियै बौआ अथी हमर जे लेने रहै तऽ की कहै छै हमरा 5 साल पर पाइ लऽ कऽ देलकै हम ककरो कहबो नहि केलियै कहलियै मजबूरी छै इएह ताहि छै दुआरे की चाची कहै आइ छै। काल्हि के भलाई के जमाना नहि छै अहाँ नहि कहै छै पैसा लै घड़ीमे कोइ नहि देखै छै आ दै घड़ीमे सब देखै छै अहाँ लेलियै तऽ अहाँके रस्ता पेरा टोकि दैया बेइज्जती करै ने घुरैया आ अहाँसँ जे लेलक तऽ पूरा घिना कऽ देलक पैसा से बेइज्जती कुछो करै नहि छै की कहू एहिठिन हमरा की कहै छलै हम 10 गोराके बैठायब नहि तऽ हमरा पैसा लऽ कऽ दिअ बुझलियै बाँस लऽ कऽ कतऽ कहाँ जाइ छलै हन आ हम अहाँके जाइ छलियै खेत पर आ तखन की कहै छै लड़ऽ लागल है ओहिठिन बुझलियै एहनो अन्याय होइ छै ओ गाँवमे सब से बात कहू छोड़ू पहिले ठीक छै जते आँय? जल्दी होइए ने जोगाड़ करि कऽ ओकरा पैसा दए दियौ बुझलू आ ओनामे मुँहफट इंसान छै कतहु बेइज्जती करवा देतै चौर चौराहा पर बुझलियै बेइज्जती ओ करेबे करतै हम की कहू अहाँके बुझलियै ने एहि चलते करै छियै व्यवस्था आ व्यवस्था जे हेतै ने एक तखन की दिन कहै छै हमरो पैसा से लऽ कऽ झगड़ा दऽ भऽ देबै गेल रहै बुझलियै बुझलियै झगड़ा एते कस के भए गेलै, मारा पीटी भऽ गेल रहै ओहि दिना। केकरो नहि गुदा नहि छै। ई जे कहतै गाँवके कच कुमार पर हाथ नहि लगबै, थप्पड़े घिचै रहै हमरा ओहि दिना, बुझलियै? देखियौ थापड़ घिचै छै, वएह थापड़ हाथ के मोचड़ि दैती। ओकर मौगी आ बढ़िआँ कते सँ नटीन निकलि छै। ई सबमे मुँह नहि लगाबू, जते जल्दी होइए जोगाड़ विचार करि कऽ ओकरा पैसा दऽ दियौ। वएह शान्ति बौआ सँ चाहै छियै जे दऽ देबै पैसा लऽ कऽ, बुझलियै ने? लेकिन ई जे हमरा साथे एते केने छै से पैसा तऽ दऽ देबै, लेकिन ओते कहबै ओकरा हम। हँ हँ। जाइ छी, हमर बारेमे सोचे दुनिया जैसे कहना फुरतै। आ जब घर बनबै लए कहै छियै तऽ हमरा से नाटक। जाइ छी बेग लऽ कऽ? हँ, जाइ और छी। कतऽ जाइ छी, नैहरे मे रहबै। नैहरा मे? हँ। किया? ओहिना रहबै, हम एहि झोपड़ी मे रहै वाला नहि छियै। सौंसे दुनिया जे हमर बात खेरा कहना फुरै छै, अहाँ से करैत रहू आब सब दिना। कोई हम बात घरवला नहीं, के कहि कोई देलियै। बात नहीं, जाओ नैहरा जाओ, चाहे नानी गाँव जाओ, मौसी गाँव जाओ, चाहे कतौ दुनिया चलि जाओ, दुनिया चलि जाओ, दोसर संगे कऽ लेब अपना बेटा के, फेर दोसर बहू कऽ देबै। तब इएह तऽ ताकबे करै छी। तब की? जखनी जेतै तखनी हम घरोवला के कहि देलियै, देखै छियै कोना करवा लै छै। अच्छा, जाइ छियै। जाओ नैहरे हमरा, जहिया घर बनि जेतै ने तहिया हम, अगर जिंदगी में नहीं बनतै ने तऽ नहीं आम एहि घर, दोसर सएह कऽ लेब। एकर दिन लाज दोसर कहै छै कि सएह कथी लए करबै? वएह सएह तरमे रहबै, अहाँ ढिठगर रहबै कनिया के झोपड़ी मे। बाबा लोकनिया, लोक के बेटी पुतोह नहीं रहै छै झोपड़ी घर में? नहि रहबै हम झोपड़ी घर में। केना पैसा के ढिठगर से जा कहिया रहल राखने छै? छै बैंक बैलेंस बना कऽ राखना रहो। जहिया कहिया भेल के रखने छै तोरा बाप के हाँ। श्राद्ध करै लए? हमर बाप के बुझलियै? श्राद्ध हाँ। करै लए अपने करब। भाई कटनी एक रति जे बात समझे छै, देखै छै एहनो बेखर के पुतोह भेलै हन। कथी बेखर पुतोह लाज होइ छै? छै एको रति जे कथी चलि के देलकै हन? गेलियै लोक के कहै लए जे हम पैसा राखना छै कहि कऽ, आ तऽ हमरा तू नाटक जे बनबै छै। अंगने अंगने चुगली कइने बोलै छी, कुटनी कइने बोलै छी, से सास ने करै छै कि जाके पुतोह करै छै? एको रति लाज लिहाज होइ अहीं छौ? जकाँ हमरा बड़ फुर्सत छै, भेल फुरबै दुनिया तऽ ओनाही ओनाही जे छै से मौगी मुरसा सब जानै छै, अखनियो लगे रारी सब ओनाही कहै छै, हाँ। ओनाही टटीबा टुनकी बा से हमरा कहलक। हँ, अखनियो लगे अंगना से एल हेबै एते खेरहा कहि कऽ हमर, हम तऽ अपना घर हम देखलहुँ हन, ओहिना हमरा घेर कऽ घुंघरू बुढ़बा उ बज्जर खसै आ से हमरा कहै छलै, उ दिलचनमा जे छै चकठवा टटीबा, से हमरा एनाही कहै नीक छलै। बात कहिए तऽ ओहिना अहाँके खस लागैया ने? नीक बात कहैया कोइ तऽ नीक बात हमरा पुतोहु कहै छै, पुतोहुके बात सुहाइए ओकरा नहि, तऽ हम गाम से गलत नहि हम कहैए। करि सकै छी। आ नैहरा जे छै, नैहरा जेबै तऽ कथी कथी हमरा नैहरामे बिगड़ि रहबै, जेतै? आ कहबै ओते पैसा पठबै लए। हँ, तब लायब टका, दुनू अच्छा। हाथ मुठबरा चुप केकर केकर बात मानै छै से हमर बेटा हाँ, से देखब देखै ने छै अहाँ से। कथी हमरा टेर हो देखब जेतै। ने। जो ने, जो ने। रहबै हम नैहरे मे रहबै, आ जहिया घर बनतै जो ने, तहिये एबै। नैहरा में रहबी ने तऽ सब कहते जे कथी कोन कुकुरुम केलकै हन जे ससुरार वाला छोड़ि देलकै। तऽ? कहै छै कि जे नैहरा जो ससुरा जो बढ़िया डोला कतौ, लेकिन नहि तोरा हाँ। गुजारा हेतौ। अहाँके के नहि चिन्है छै? ए, हमर नैहरा के लोक अहाँके नहि चिन्हैया? केतनो तकलीफ कुछो काटि कऽ ससुरार वाला परतर नैहरा में नहि हेतौ। कतनो नैहरा में तकलीफ। केतनो पलंगो पर झुलबी ने तैयो लोक जे खरापे नजर से देखतौ। अहाँके जो अहाँके ने, कहब जो की जे एहिठिना राखबै जो। आ दिन राति माटि मे घसैत रहबै। कल्ले हमर माटि- बाप एहन नहि छलै आ नहि एहन के गे राखने दे रहै। छियै माटि पानि के, और एहि माटि पानि में जते घसबै तते आगे तरक्की करबै, आ उन्नति ऊपर से करबै। पानि चुबैत रहता, तर मे खाइत अच्छा, रहबै। जो ने, जो ने, अहाँ बड़का करू, कोठा वाला हम नहि घरमे। करब, रहू घर मे। देख देख।